एते दिना की है चलो नहीं दुखा चलो दिना ये ली आ भाई हम आब घर छोड़ै छियै कोन डॉक्टर लग जेबै आ बैठल जेबै। भगवान हे भगवान कोन जनम मे हम तपस्या केलहुँ जे ई दुख भोगऽ पड़ै। समझियौ हाँ चुप नहि के बात कर न दे। हमरा त जीव उड़ गेल रहे काम पर धिया पूरा जीव उड़ गेल रहे। पहिने बेर छौ ओ सब पीटल ले जो। हमहूँ त सएह कहलहुँ। हमहूँ सब पीटल जे ले जेबै त न कोइ धिया न पुता ककरा कहबै इल्लू बेसला। वएह त चलू एक आदमी एगो लाइक कए देबै हम एक दोसर से कनी दूरी बना के राखबै। मास्क अनिवार्य रूप में यूज करबै। कमती में 20 सेकेंड या 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै। बाबू बौआ ललमना बाबू हमर बेटा दीदी केहन लगै छै सुति रहल छै। बाबू ताक न कते बेर से हम तोरा अखनी करना छियो। कानै छी बाबू दूध कदबा कते कानै छी कानै छी गो बाबू कुबा मुँह बाबू छी गो। चलू न चलू न आहा गजना जी उड़े जी ओहि से बेसी जी कुछो छै त धिया पुता हमरे छी बड़ी नीक भए गेलै न। ओते देखबै अहाँ बहुत कुछ। अरे बाप रे रे फूल सब हे दैया ओहि घर में कोना या नहीं ये नहीं छै अथी रहू ना पाछुए रहू। ले जाउ न देखियौ हमरा त जी उड़ल ये दै गे। हां गो कना छ बाबू गो ठीके छै गे वो ना कथी ले त ढंग नहीं छ बौआ नाना एलो नाना एलो आ नानी एलो ले ले हेबे न करै छ कना गेलो ससुर एलो हां कौन के न रहिए ना हां ते धात बताइते कहै तो साइकिल का बाजार लगो ये ना अपना एने समझी बदला ले वाला पैसा एम्बुलेंस लाबा पड़तै कि समझी जाइयो। हां हां पछाड़ी आर तरीका हम ए देखियो। आहा हे भगवान देखो हे भगवान न कर। बौआ रे तोर ददो एलो आब देखी ना दादी आर के त नहीं एलो चंट भए गेल छो बाप या दादी मिल गेल छो। बुझ है जी ओकरा ठीक करबे। दादी कानै छ बाबू न कान तो सोना तो तेल देना छै मुंह में ओ जर लगै छै बच्चा हम की करबै सब पे बाबू देलिए हां ओहि ना तेल लगबै छै अहिले ओकरा ओकरा दादा के दे बुआ समझियो। हां लेते पापा जी ना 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 लह लह तू ही लह बैठ ना दादा बैठ पुता के नहीं है लेकिन है समझी माना पर की भे भगवान एकरा सुख जिंदगी दो लंबी आयु दो। हां वह कहबै हम हमरा जे उ ये उ अहाँ के जंजाल लड़वन कतिल काम गो भूख खड़ लागल सोहाई हमरा भूख लगला। आब हमर परिवार के नाम रोशन भए जेतै। दादा ताकिता आब हमरा कोनो चीज के कमी न रहले आब बाबू रे ए ना ना ये ले गो आब कोनो चीज के कमी न रहले हमरा। हां कने बौआ से गप चलू न भोज करबै करा पर समझी त जाउ न बौआ के एक दादा ठीक है ना सुनू दादी त नहीं आलो बाप त नहीं आलो बौआ के देखियो देख देखियो ये चश्मा छड़ो ने नहीं तब हम नहीं देखै छियै सुझबे न करै छै तब। दादी देख दादा पापा जी नहीं कोरा के नहीं दहन अखनी राख न धिया पुता जे ओतने टा बच्चा कोरे के न ले दे ए समझी पापा दे बलिया बना देबै त हेतै न हमे काला बना देबै त टांगो में हाथ हाथो में देबै या टांगो में छोड़ू आ की कहै तकलीफ अहाँ के नहीं न कोनो काल्हिखिना पठा देतियै दिन क्या के समझी। हां अब बड दुख काटने छी हम अहाँ के कोनो तकलीफ बुढ़िया में कोई घर में पछाड़ी हटलू हम नहीं समाज के लोग जाए हमर नहीं त जिंदा ले अब तू काना नहीं लग निक नहीं भए गेलै न। हां खुशी का आंसू छै या लते साइड से बदलाव दुनू टा से लेते बदलाव अहाँ टेंशन नहीं लिया 12 दिन ना हुए न दियो। अच्छा ठीक छै 12 दिन के बाद हमरा नहीं छै घर वाली एकरा my नहीं सौंसे टोल के लोग आबै छै साँझ भोर एकटा जाइ छै त एकटा आबै एबे करतै कि नहीं आबि छै अथी कहू त कते नीक तकरा बरे जाइ गे तेल नहीं पड़ल छौ गे दए देबै तेल उजर लगै छै हलवान बड़ा तेल आँख में नहीं लगाबियह एकरा नहीं दै छियै अपन सब नॉर्मल तेल लगाबियह ओ तेल आँख में लगै छै। दिन पापा जी तकरा जॉनसन बेबी ऑयल लाबि दे। हां त से लाबि दिया ओकरा बढ़िया से तेल आँख में नहीं लगबा उ तेल लगै छै आँख में। से सो तेल अखन लगा रहल। हां त से 10 दिन में पैसा के कमी, पैसा के कमी, पैसा समझी बाप रखबै खतरा खातिर यो वएह त कहै छी अहाँ के नहि त संपत्ति ककर छी? पैसा कमी होता है पिए में कोनो दुख छ आ नहि दिअ पड़तै त कहू नहीं समझी पैसा रह दियो पैसा के पूछे से त अहाँ के एकटा नहि त बेटी वएह ने भेल सब कुछ भगवान आ नहि दिअ पड़तै त कहू पैसा रह दियो पैसा बड़ पूरा छै अपना लग टांग झाप न मुंह की ताकै छी कहलु रहू न थम हमर गप सुनू का नहि छै ने देखै छी ए नहि की लेतै उ दूध पीते ओना सुनू कहै छी अहाँ जे कहलियै जे हम बड़ धनिक छै एना ये लेहू त देखने रहू ये गाम मे त केना ने केना देखै छी अहाँके साफे आगे बुझे नहीं है साफे की कहब हमें क्या छौरी जे चलि गेलै दुईटा। हां दुईटा बहिन तब के रहि गेलै असगर हम ही ने रहि गेलै। हां ओतऽ जे रहबै हां त के के धऽ दैतियै एते बा ए ई हमर जेठकी के घर छै के घर जेठकी वहीं के जेठकी छौरी। हां हां ए ओकर दीदी छी नहि भाना एकना चलि गेल एलियै अगल बगल देखियौ पूरा भरल छै। एक बेर कुछो भेलै ने 50 टा जमा भए जाइ छै। हां से जमा समझी अहाँ कहै छै धनी रहला से के रहियो संपत्ति ककरो नहि छी दिल बड़का रहना। हां निकालबै अखनी टका नहि लेब समझी जाब जीबै ने हमर नहि तऽ जाम जमा नहि हेतै हां तब बिल्कुल बादाम का बोरी या घी या अचार का हम बड़ा नहीं घट जा तखनी निकालबै कोनो जरूरी न घटबे न करते राखबै खतरा खा नहीं न घटतै कनिया। हां कनिया तोरा यदि घटत त निकालबै टका नहीं कहीं न के बादाम मुंह स्विच ऑफ कर ले ले बच्चा काना लगले ले जा घर ले जा घर ले ले जा हवा बहे छै घर ले जा ले जा घर ले जा घर ले सब का बदला ली है नाना रे। चल चलू चल दुआरे कतऽ जेबै? दुआरे पर अहाँ आइ रहू रहबै। आ बात ई छै कि हमरा अखनी 10 आ 12 दिन माछ आ मांस के जोगाड़ नहीं तो हम कहाँ कहै छी अहाँ के माछ मांस के भात नहि दिअ पड़तै त कहू नहि टका नहि चाही सब सेहा कहि देलहुँ खाना दुइये सब्जी के बनबऽ पड़त। छोड़ियो जेठकी छलै ने ओहो नहि खेतै 12 दिन तक नहि खेतै तऽ नता छलै दुनू पदानी चलि गेलै। नहि यदि करो पड़तै ने तऽ कहू अखनी नहि टका नहि चाही सब्जी अहाँ टका हम की करबै? वएह अहूँ तऽ बड़ी संपत्ति है देखियौ सब्जी अपने से निकालिए है आ करबै की करबै की 2-4 दिन तऽ लागि जायत ने आ नहि कहबै तऽ अहाँ टका सब्जी राखू ने हमरा नाति के पढ़ाब अपना पोता के पढ़ाब गुरुकुल शिक्षा सदन में पढ़ेबै एकदम जय जय भगवान इंग्लिश बोर्डिंग स्कूल में नहि जते पैसा लगा खैनियो नहि टका रहे टका से हमरा सब तऽ एलर्जी छै पैसा जे लगतै ने अहाँ एको रत्ती नहि कहबै तऽ अखन टका रे 42 मन गहूम बेचैये वाला छै भेल है ककरो अहाँ गाममे गहूम तऽ अहाँके चनो बड़ भेल यऽ तऽ चना राति के कबे रोटिये खाय ला कनिया के अहाँ पोता के पोसबै ने आ नहि यदि गहूम हेतै तऽ अखन पैसा रहे दियौ बात एतबी राखू तऽ सएह कहि हँ नहि घटि जायत तेल तेल तऽ कहू पैसा रहे दियौ एही पर बात रहे दियौ नहि यदि कुछो है तऽ नमस्कार प्रणाम कए के कहै छी कल जोड़ के कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखे के प्रयास करबै तकर बादे कहानी समझ में एतै। एकोटा सीरियल के छोड़े नहीं पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर और जाय जायत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै ला नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।